लिअ। हाँ, ओह, ई इहो तेले में छनलियन यौ। ये तेल में है, हम बुझलिए। हाँ। अहाँ तो हम पढ़ जाके छी। तऽ हमरा केला मारै छी? अब तेले में ई छानि नहि देलहुँ। कनि मोटगर रहे, गुज गुज। विनोद बेवरा चचा के खोज छै। हे, रुका, हो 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 हो। हाँ, की किया धड़कल देते हो? बोलो। तोरे खोजे छलिया। की? बाप रे बाप, तोरा लड़का जोरे राति गेल छलै तोरा घर पर। हाँ। पता नहि तोर कन्या कथी बनेने छल, गुज गुज करै छलै आ बड़ मीठ छलै, बड़ नीक लगै छलै, स्वाद बड़ नीक छलै। तखनेसँ परेशान छी कि मन करै आओर खैती। कथी बनेने छलै? ओ भूलि गेल छी, याद पर। हँ, गुज गुज करै छलै, गुज गुज। गुज गुज करै हँ। छलै? कनि उज्जरो टाइपके छलै, तेल तेलमे छनायल छलै तेल। ओ, याद पड़ि गेल, मलपुआ। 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 हँ हो, रातिओ तोर बेटा कहलकै छल, भूलि गेलियै छल हम। अच्छा। मलपुआ, मलपुआ। मलपुआ को है। ठीक है, जा तू। ठीक है। जा। याद रहता ने? हम भूले वाला आदमी साफे नहीं भूल सकते। एकरा सुन ले, ओकर नाम है मलपुआ। हाँ, मलपुआ। ठीक है, जा। अरे, ई रौदी लाल कहियो भूल सके है? आप जा रह तू। ठीक है, जा। आप रौदी लाल जेते अपना ससुराल और घर वाली के कहते प्रेम से कनि मलपुआ बनाओ आ तब खेबै भरि पेट। चलू, चलै छी। बाप रे, साइकिल लेबै की नहि हो भाइ, लेकिन चलि जाइ छी। आब चलै छी। ओ, आह, आब आबि गेलियै लगे। कथी मलपुआ भूलि जेबै तऽ बहुत दिक्कत, लेकिन याद रहतै मलपुआ। की रवि, ठीक छै कि नहि? कहाँ जाइ छै ने? हो, हम तऽ बड़ नीक। आँय? मलपुआ, मलपुआ। कथी कहै छ? कुछ याद हम कर की छियै, कहै छियै, सुनू ने। करो छी। हाँ। ओ सब बात छोड़। हाँ। और की, घर सब ठीक छै ने? बड़ नीक, बड़ नीक। और भाई? ससुरारे चली, कनिया यहाँ है ना। ओ, यहीं पर है का? हाँ। बड़ा दिन के बाद देखलियै। चलो, ठीके है, जा, बढ़िया नीक से रह। बड़ देखै छियै, की भेल? कोई दिक्कत परेशानी देखै छियै? अरे, कुछ याद करे छलियै, भूल गेलियै। कथी याद करै छलै? तोर तऽ आदत याद बड़ तोरा पीत ले जा तोर आदत। अरे रौदी लाल, भूले नहीं, लेकिन पता नहीं तू टोक देला हमरा। अरे, तब टोके से पहले हमरा बोले के चाही ने जे ई चीज हमरा याद। अभी बजै छलै, कथी बजै छलै? होले होले कथी बजै छलियै दे? ओ तऽ बोलऽ करे। हमरा दिमाग ने काम, हमरा जाइ छी, बकरी हमरा ओहि टोकिए तरफ- देला बेकार। बकरी, हम जाइ छी, जाइ छी, जा जा, निके सिके जा। बाप रे, अतेक तऽ दूर से आबि गेली आ मेने चीज भूलि गेली। जे खाइ लाली उएह भूलि गेलियै। लेकिन जाइ छियै, हमर घरवालीके दिमाग तेज है, कहबै इशारामे, कहबै बता देबै, समझ जेतै, बना के देतै, कोई दिक्कत नहि। चल बेटा। आह, आह, आब तऽ आबि गेलियै। उतरे तऽ लाजो छियै, लाजो कहाँ छी? निकलू ना। आह, कहाँ गेली लाजो? ये लाजो, दूर से जैसे थकि गेली, सुनबो नहि करे। ए हे, गोर केला लाग छी, ठीक छी? नहीं नहीं, सरप्राइज दे दुआरे। बाप रे बाप। रुकू रुकू, एगो- कुर्सी आने दिया। आहा, लाओ लाओ। बाप रे। दिया, बैठू। लाओ, इधर कनी बैठे दिया हमरा। अच्छा, एकरे बैठे। कनी हवा बनिए दे। हाँ। ठीक छै ना? हाँ, ठीक छियै। हाँ। एगो चीज हमरा याद आ गेल, बुझलियै? कनी पानी उनी दिया ना। नहीं है पानी की? हाँ, छै पानी, लाओ, लेने लाओ। आबै छी। आइ लगे है खा के रहो, आइ लगे है मन उ खा के रहो। कथी कथी गुज गुज आ तेल में बनल रहा, बड़ नीक से खेबै। आह, कहाँ छी यार ना? है, लिअ, पानि पीबू। आह, बाप रे, पहिले पैर से कुरा कऽ लै छी। यहाँ कुरा कऽ लू। हाँ, कऽ लिअ ने, कोनो बात नहि छै, कऽ लिअ। सुनू ना। हाँ, की कहियौ ने? खाना उना तऽ बनले हैत, तऽ खाना खायके हमरा बिल्कुल विचार नहि है। तऽ कथी खेबै अहाँ? देखियौ, यहाँ कते बेर एलियै हन, मीट मछली मुर्गा अंडा से तऽ अहाँके पसंद दालि के भात। बने हर बेर। हाँ, पसंद तऽ है, लेकिन एबरी सोचले हन कि हम अपना दोस्त के ओतऽ एगो चीज खेलिए छल। कथी खेलियै यौ? साला रास्ता में याद छलै। हाँ। आ एगो छोरा भुटना नहि है, ओ टोकि देलकै। तऽ बिसरि गेलियै। भुला गेलियै, लेकिन अहाँ तऽ दिमाग के तेज छियै, हमरा मालूम है। कहब तऽ अहाँ बना लेबै। हँ, कहियौ ने। ओ तेलमे छनाइ है। तेलमे? तेलमे, हँ। हँ। आ छनेलाके बाद गुज गुज करे, गुज गुज, आ मीठ लगे है आ बड़ नीक खायमे लगे है। बना के लाब। गे माय गे, कथी कहै छै हम नहि बुझै छियै, कनि बतैयौ ने। अरे, अहाँ तऽ अनपढ़े टाइप से छी। देखियौ, तेलमे छनाइ है। तेलमे पहिले छनाइ। उज्जर रहे है। हँ। तेल में छनाइ है आ जब छाने है ना तो गुज गुज टाइप के भऽ जाइ है, बड़ नीक लगे है आ खाय में बड़ नीक लगे है, मीठ रहे है। ठीक है, हम देखै छी, बनबै छी, अहाँ बैसू। हाँ, दिमाग तऽ लगा, जल्दी लाब। हाँ, खाय तऽ लगे है, खेबै आ बहुते खेबै, बहुते। कहते हमर दोसो की खेला आ होते तऽ दोसो लए लऽ जेबै। लाब ना, बड़ टाइम भेलै, कतेक देर लगेतै? भैया, लिअ लिअ, हमरा पता छलै अहाँ इहे खेबै। ई इहे ने तेले मे छानलियै हन? ई नहि। तऽ? एह, अफ, ई नहि, ई तऽ नुनगर है। जाहिमे तेल में छाने है, तेल में। तेले मे छानलियै ने एकरो? आ उ गुज गुज करे, गुज गुज। इहो तऽ गुज पर गुज ई नहीं, ई नहीं चाही। लाग बना के बढ़िया से आ दिमाग खराब नहीं कर। कथी खेतै नहि खेतै? अल्लाह, लोग को सुनते तो कहते रौदी लाल के घर वाली बकले ले। ला जल्दी। आह, की हम छलै भाय, राति खेलिए से बड़ नीक छलै। हाँ, लाउ ना। लिअ। हाँ, ई इहो तेले मे छानलियै ने यौ? ये तेल में है, हम बुझलिए। हाँ। अहाँ तऽ अनपढ़ टाइप के छी। तऽ हमरा केला मारै छी? अब तेले मे ई छानलियै नहि। ने। कनि मोटगर रहे, गुज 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 गुज। ना, हम पता नहि, खाली खाली गुज गुज रहे, गुज गुज रहे, दिमाग से ए नहि। अभी याद छलै उ सार भुटना के तऽ हम जेबै तऽ पिटबै। वएह टोकलक, हम भूलि गेलियै। अब बड याद करैत आबै छलियै, कथी बजै छलियै? कहियौ ने, याद पड़ियौ ने, कथी छलै से। यादे नहि आबै है। ई लऽ जाउ अहाँ, कनि मोटगर बना के लाउ जे गुज गुज करैत है, मीठ लगे, मीठ। जाउ जल्दी। ठीक है, जाइ छी। केहन औरत है भाई, लगे बुझा नहि बनेतै। दोसो के कहबै, दोस्त गेलियो ससुरारि, बहू के एना एना कहलियो, कहते केहन छलो बहू जे नहि बना देलको। लाउ ना। लिअ, इहे होते। हाँ, कनि तऽ लगे हे। हाँ। हाँ। देखो, ई गुज गुज करे छै, इहे हाँ। छै। गुज गुज तऽ करे है। आ, बैठ। दिमाग नहीं है, दिमाग नहीं है, हैं? दिमाग नहीं है, हैं? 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 ये है तो गुज गुज है, गुज गुज है, हैं? गुज गुज है, गुज गुज है, गुज गुज है, गुज गुज है। ये बने, ये मार ये मार ये बना बने, के ये बने। पहले तऽ मारै छी। अहाँके दिमाग नहीं है, दिमाग नहीं है, हैं? दिमाग नहीं है। बना के देले खा ले, तैयो लोग साफे साफे बोलू जाते लोग सुनते कहते रमेश लाल को बकरी हैं? खा ले बना के अपने। या बने, हैं? गे मारे ने, गे मारे ने। कथी ले मारे छै ये? नहीं। देखी वाल निकालू तऽ ये घर नहीं। से ये। ये, ई कथी ले मारे नहीं। बुझियौ तऽ? अगर बिल्कुल दिमाग नहीं। की भेल कहू ने? हम आयो। परेशान, हम घरे से लिए हैं। कथी ला छी हम परेशान? सोच के लिए अथी नहीं भाई गो गुज गुज उठे है। नहीं नहीं, अहाँ नहीं बुझे छियै। अगर हम कहलियै कखन से कहै छियै, उ तेल में नहीं छलै है आ गुज गुज करे है आ मीठ रहे, वएह कैसे बनावे ला साफे नहीं समझे मन तो करे। आगे तऽ कथी करबै गे मे? आगे मुँह तऽ कऽ देलकै मलपुआ जे आ, आ, वएह वएह कथी से का? आय केहन मलपुआ जगती मुँह कऽ देलकै, केहन छियौ? हाँ, वएह आ, मलपुआ, केहन छियौ, नहि मलपुआ। छियौ? एनाहिते मारै छै परिवार। मलपुआ खाय वाला होय ने? केना मारलक? सुनू ना, सुनू ना, मलपुआ खाय वाला। हाँ हाँ। अहाँके दिमाग में मलपुआ खाय वाला छलै कि नहीं? तब केना मारलक? वएह वएह मलपुआ। दादी बाबा खाइ नहि सकै छलै जे मलपुआ खायब। अरे, वएह तऽ भूल गेलियै। भूलि गेलै तऽ मारि। अहाँ जाउ, अहाँ जाउ, आब बुझि गेलै कथी। मलपुआ। हाँ, झूठे लाल बना गाल दी, लाल जो कऽ देलियै। दो, बना दो। आ जाओ, आ जाओ, अब बना लेबै ना मलपुआ? हाँ, बना लेबै। बाप रे, बना गाल लाल कर दियौ। बना के लाओ आप। आब खेबै हम मलपुआ पुआ। लाओ जल्दी। यौ, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।